नमस्कार सब गोटाके। आइ हम एलहुँ हेँ जे साँझ पाबनि आबि गेलै अपना सबके, तऽ ओ केना पूजा हेतै, ओहिमे की सब चाही, तऽ वएह लऽ कऽ एलहुँ हेँ। तऽ सुनू, तऽ साँझ पाबनि यदि नैहरमे छथिन कनिआँ तऽ सासुरसँ सब चीज एतनि, आओर की सब जेतै सेहो सब कहै छी हम। आ यदि नैहरमे छथिन, सासुरमे छथिन, तऽ नैहरसँ सब चीज अतनि। तऽ एक दिन पहिले भार जेतनि, तऽ एक दिन पहिले ओ नहा कऽ अरबा अरबाइन खेथिन, माथासँ नहेथिन। साँझमे गौर बनत, तऽ जतऽ छथिन ततऽ बनत, चाहे नैहरमे छथिन तऽ नैहरोमे बनत, सासुरसँ औतनि बनि कऽ, या सासुरमे छथिन तऽ नैहरसँ बनि कऽ जेतनि। तऽ सासुरसँ भार एतनि आ एतऽ पहिले कहि दै छी की सब गौरी बनतनि। पहिले गौरी बनतनि साँझमे, हुनको मेहदी लगेती, तऽ 5टा अइहब औथिन आओर साँझ कोबर हेतै, तहन भगवती गीत हेतनि। आ जिनका होइ छनि ब्राह्मणके, हनुमानके, भैरवके, जिनका जे होइ छनि ओ अपन गौथिन सभगोटा मिलि कऽ। 5टा अइहबके तेल सिन्दूर हेतनि। आओर जे कनिआँ छथिन ओ ओतऽ बैसथिन, मेहदी लगतनि हुनका, तेल सिन्दूर हेतनि हुनको आओर सभ अइहबके। आओर ओकर बाद से गौरी जे बनेथिन, जिनका अपन बनेथिन, तऽ ओ खोँइछ हुनका हेतनि। खोँइछमे तऽ बुझलियै अपना सबके चावल, सिन्दूर, दूभि, फूल, हरदिके गाँठ आओर किछु पैसा देल जाइ छै। हुनका खोँइछ दऽ दियौन, तेल सिन्दूर हुनको कऽ दियौन। सिलौट लोढ़ी आओर 5टा नव सरबा हेबाक चाही, ओ लिखल हेबाक चाही, ढौरल लिखल। आओर ओहिमे 5टा हल्दीके गाँठ हेबाक चाही, कमसँ कम 5टा दूभि हेबाक चाही, आओर पानक पात एकटा, आओर झाँपऽ लए एकटा लाल कपड़ा। ईसब लऽ कऽ ओ सिलौट धो धो कऽ बैसि जेथिन। आओर गौरी बनबऽ कालमे बजथिन नहि। सबसँ पैघ चीज छै, गौरी बनै छै जाबे तक बनेथिन ओ ताबे तक ओ बजथिन नहि। एम्हर ओ गीत हैत तऽ ओ लऽ कऽ बैसि जेथिन। तकर बाद गौरी आराधक गीत हैत। तऽ हमरा चैनलपर हम यूट्यूब किशोरी झा मैथिलके सर्च करबै तऽ हम देने छी अपना यूट्यूबपर गौरी आराधक गीत सेहो, तऽ जरूर सुनबै आओर गायब। तकर बाद फेर गौरी पूजऽके गीत हैत, महादेवक गीत हैत, तऽ ओकर बादो गौर बनेथिन, सबके पीस लेथिन। गौरी केना बनत सेहो हम देने छी ओहिमे, तऽ जरूर देखबै। ओकरा पीस कऽ चौरकोन बनायल जाइ छै। हमरा चैनलपर अहाँके सब चीज भेट जायत, तऽ जरूर एक बेर सर्च करबै किशोरी झा मैथिलके। तऽ ओहिना कऽ पीस कऽ खूब सुन्दरसँ गौर बना कऽ तरमे पानक पात देथिन, ऊपर ताहिपर सँ गौर रखथिन आओर ऊपरसँ कपड़ासँ झाँपि देथिन, लाल कपड़ासँ। आओर आँचर तरमे झाँपि कऽ ओ कोबरमे जाकऽ या भगवती हेथिन, भगवती लगमे जाकऽ ओ राखि देथिन। आओर हुनका सासुरसँ जे भार आयल छनि गौर, ओहो ओतऽ राखि देथिन जाकऽ। आओर एहिमे लगजोरी होइ छै अपना सबके, 4टा वला जे होइ छै, ताहिमे चावल कुटिके आयल होइ छै सासुरसँ या नैहरसँ जे रहतै। हाल पीयर रङ्गके आओर गुलाबी रङ्गके रहै छै, एकटामे बेलपत्र रहतै, एकटामे फूल रहै छै। ओ लगजोरियोके ओतऽ राखल जेतै। आओर एहिमे तऽ ओ लाइ चुड़लाइ सब होइ छै। लाइ चुड़लाइ, तिलबा चावल औतनि, सब रङ्गके साग रहै छै, 7 रङ्गके सब्जी हेबाक चाही। केराउके साग आओर सीम ई तऽ जरूरिए छै, बाँकी जते सब्जी दियै चावलके सङ्गे बिना नमकके भूजल जाइ छै घीमे। ओ भऽ गेल तऽ गौर बनि गेल, गौर राखि देलखिन, तऽ आइके काज भऽ गेल। कोबरमे एहि बात पातिल जड़तनि पुरहर आर कोबरोके गीत हेतनि, साँझ सब चीज भऽ गेल, आइके भऽ गेल। काल्हि खुना फेर की हेतै? ओ पूरा तैयार भऽ जेथिन अपन दुल्हिन जे छथिन से। साँझमे ई पाबनि होइ छै, पहिल साँझ। तकर बाद साँझमे ओ तैयार भऽ जेथिन। भरि दिन नहि कोनो छै, भरि दिन अपन फेर जेना जे नॉर्मल जीवन चलै छै से चलतै। ई होइ छै तिला संक्रान्ति दिनके, तऽ ओहि दिन तऽ उपासे हुनका रहैके छनि। तऽ साँझ भेलै, साँझमे फेर ठाँव हेतै। दू तरफ होइ छै एहिमे ठाँव, पश्चिम तरफ आओर उत्तर तरफ। तऽ मन्त्रो हम देने छी दुनू तरफके, हमरा चैनलपर छै, तऽ जरूर देखबै। ओकर बाद जाकऽ से ओ लड़की तैयार भऽ कऽ ओतऽ साड़ी आयल हेतै, जे साड़ी औतनि, फेर खोँइछ आयल हेतनि, ओ खोँइछ लऽ लेथिन, साड़ी पहिर लेथिन, ऊपर सोलहो श्रृंगार कऽ लेती, चुनरी लऽ लेती। ओ जाकऽ फेर एहिठाम भगवती गीत हैत, ब्राह्मणक, हनुमानके सब गीत भऽ गेल। ओकर बाद जाकऽ सबगोटा भगवती लग जेथिन, भगवतीके गोर लगथिन। गोर लागि कऽ ओ गौरो एकटा तऽ पहिलुका गौर अपन सबके होइ छै बियौता गौर, ओ लेथिन। 3टा गौर भऽ जेतनि, एकटा सासुरके, एकटा नैहरके, आओर लगजोरी लऽ कऽ ओ अङ्गनामे जेथिन। अङ्गनामे पूजा होइ छै साँझ भरली। तऽ पहिले तऽ खढ़ गाम घरमे होइ छलैए, तऽ ओ पयरमे लऽ पयर तरमे धऽ कऽ लोक करै छलै, लेकिन आब आसनपर लऽ कऽ लोक पूजै छै। तऽ ओतऽ बैस जेथिन। फेर फल फूल लऽ कऽ प्रसाद गौरी तीनूके राखि देथिन, तीनूके प्रसाद देथिन। धूप अगरबत्ती जरायल जेतै, पुरहर पातिल सेहो राखल जेतनि ओहिठाम अरिपन दऽ कऽ सभचीज। फेर गीत नाद सभ साँझमे हेतै, महादेवक गीत एहिमे होइ छै। तऽ ओ बैसि जेथिन पहिले, गौर सभसँ पहिले पूजि लेथिन, तकर बाद ओ उत्तर तरफ पूजथिन, पश्चिम तरफ पूजथिन। तऽ ओकर मन्त्र हम एखन नहि कहब, किएक तऽ ओहिपर हम देने छी, अहाँ जरूर सुनबै आ फेर हम देबै। तऽ सर्च जरूर करब हमर चैनल किशोरी झा मैथिलके। तऽ पूजा भऽ गेलै, तकर बाद ओ जेथिन भगवती घर, सभ गौरीके आओर लग जोड़ीके लऽ कऽ भगवती घर चलि गेलखिन। रस्तामे बटगबनी हेतै, हम बटगबनियो गीत सब देने छी। तऽ आ साँझो पूजोके गीत हम देने छियै, तऽ जरूर सुनबै। ओकर बाद जाकऽ से फेर भगवती घर अयथिन, तऽ भगवती घरमे हुनका लग से खाइके लेल हुनका ओहिके बेर तखने टा खेथिन। आमके थाली जकाँ बनल रहतै, आमक पातके थाली जकाँ बना कऽ, आ ओहिमे 3 टा मसाल रहै छै, 5 टा दियै, 3 टा दियै, जे चारू कात आ एकटा बीचमे रहै छै। आ ओहिमे वएह भात, अरबा भात कहलहुँ हेँ, आर वएह सात रङ्गके सब्जी, जाहिमे केराउके साग, मटरके साग आओर सीम जरूरी छै, बाँकी अहाँ जे सब्जी दियै, सात रङ्गके घीमे बनतै। तऽ ओ तरमे भात ओहिपर प्लेटपर आओर ऊपरसँ ओ सागके भुजिया रहै छै आ मसाल सब जड़ैत रहल। ओतऽ भगवती लग राखि देथिन सब चीजके, गौरके लग जोड़ीके, आ गोर लागि लेती भगवतीके मोनसँ। तहन ओतऽ ओ बैस जेती आओर भाय जे हेथिन से ओहि भातके भङ्गथिन। भाय छथिन तऽ भाय, नहि तहन दिअर, दिअर भङ्गथिन ओकरा। चाँदीके सिक्का लऽ कऽ भाङ्गि देथिन आ सोनाके किछो छै, ओहि लऽ कऽ एकरा आधा आधा कऽ देथिन, दू भाग। तकर बाद ओकर भाय चलि जेथिन। ओकर बाद से ओ सात टा अइहबके ओहिमे से एक मुट्ठीके देथिन। पहिले अपना सबके कोनो पाबनि होइ छै तऽ 5 टा 7 टा अइहबके पहिले देल जाइ छै। तऽ ओ पहिले अइहबके देथिन, तकर बाद फेर अपने ओ जो खेती मिठाइ रहतनि, लाइ चुड़लाइ दही भात, ओ सब सब चीज अपन ओ भरि पेट अपन खेती वएह खेने ओ रहि जेती। तखन भऽ गेल पाबनि। ओकर बाद भोर भेने से गौरी भसथिन आओर सबके पैघके गोर लागि लेथिन। प्रात भेने जे बियहुता गौर छनि ओ रहि जेथिन, आ जे नैहर सासुरके छनि ओकरा पोखरि इनार जे हेतै, नदी हेतै, ताहिमे जाकऽ भोरे 4 बजेमे जाकऽ हुनका भसा देथिन, गोर लागि लेथिन। भऽ गेलै ई पाबनि। साँझक जराउर जकरा कहै छियै, तऽ सासुरसँ हुनका सब चीज औतनि, साल, स्वेटर, कम्बल। आब तऽ रजाइ नहि चलै छै, कम्बल हुनका मायोके लेल, हुनको लेल। आओर सबगोटा बढ़िआँसँ वएह लाइ चुड़लाइ सब जे आयल रहै छै, चूड़ा दही मिठाइ इएह सब रहै छै एहिमे। तऽ करू सबगोटा जिनका आइ पहिल बेर पाबनि से, दोसरो बेर अहिना छै, विध इएह छै। तऽ सबगोटा पूजू। बहुत बहुत धन्यवाद सुनऽके लेल।